ओ बीज रहै D W D B W 222, जे बीज नहि जनमलै। 12 दिन तक देखलियै, जखन नहि जनमलै तऽ दुबारा फेर बीज आनि कऽ, खाद आनि कऽ फेर दुबारा अपन जे छै से बाग करबा देलियै। एहि दुआरे जे खेत जँ पड़ल रहि जाय तऽ आब सरकार किछु देता ताहि भरोसे जँ खेत पड़ल रहि जाय तऽ ओ हमर बहुत बेसी क्षति होइत, ताहि दुआरे हम फेर पुनः दुबारा जे छै से बाग कऽ देलियै। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। एखन रवि राय के समय छै, अर्थात अपना सब कहै छी जे दू फसला जहाँ तक बात छै तऽ धान के बाद अपना सब गहूँम के एखन प्रायः जे छै से व्यापकता से खेती अपना एहिठाम होइ छै। हालाँकि एहि सीजनमे या फेर कहियो अपना एहिठाम कुसियार होइत छलै, मड़ुआ होइ छलैए, लेकिन ईसभ तऽ आब दूरक बात भऽ गेलै। तऽ मुख्यतः जे छै से तिलहन या फेर दू फसलामे धान आओर गहूँम। एकटा जोतल खेत छै, एहिमे गहूँम बाग भेल छलैए आओर अधिकांश राजनगर ब्लॉकसँ जे गहूँमक बीआ किसानसभ अनला हे हुनका सभ सङ्गे समस्या ई भऽ गेलनि जे बीआ बाउग केलाके बाद एहिठाम ओ जनमलै नहि। समय बीतल जा रहल छै, 2 दिन, 5 दिन, 10 दिन एना जे छै से किसानसभ देखैत रहलखिन जे अँकुरलै कि नहि अँकुरलै। तऽ एहन तरहक जे स्थिति परिस्थिति हमरा सभक सोझाँ आयल जे ओहिठामसँ जे जे गोटा बीआ अनने छलथि हेँ तिनकर किनको बीआ जे छै से जनमलनि नहि। मजबूरीमे किसानसभ जे छै से पुनः एहि खेतके जोति कऽ तैयार कऽ कऽ जे छै से फेरसँ एहिबेर दोसर ठामसँ बीआ आनि कऽ एकरा बाउग केलथि हेँ। किछु किसान छथि आओर राजनगर ब्लॉकसँ जे छै ई शिकायत हमरा सभके भेटल छलए। तऽ अन्नदाता सभके जे ई शिकायत छनि तकरा प्राथमिकतासँ लैत हमसभ किछु किसान सभ छथि तिनका सभसँ बातचीत करै छी। की शुभ नाम भेलै अपने? जी, हमर नाम अनिल मण्डल भऽ गेल। अच्छा, अनिल जी, की समस्या अहाँ सभके भऽ रहल अइ आओर कतऽसँ बीआ अनने छलियै अहाँ सभ? सर, हमसभ राजनगरसँ बीआ लेने छलियै, राजनगर ब्लॉकसँ बीआ अनने छलियै आओर जे विधि व्यवहारसँ होइ छै से बढ़िआँसँ बढ़िआँ खेतके तैयारी कऽ कऽ ओकरा बीज बाग केलियै, जनम नहि लेने। फेर दोबारा हमसभ कहलियै कि आब तऽ टाइम लॉस भऽ जा रहल अइ, भऽ सकैए हम सभके भऽ रहल अइ तऽ हमर नहि हैत तऽ पछता भऽ जायत। ताहिके लऽ कऽ सभ किसानके आक्रोश रहै छै जे सामनेवलाके हइ आ हमरा नहि हैत तऽ दिक्कत भऽ रहल अइ। दोबारा हमसभ सर जे मतलब ट्रैक्टरसँ जोतबा कऽ आ ताहिके बाद बढ़िआँसँ जे बढ़िआँसँ होइ हइ, खादो कनि बेसीके दऽ कऽ जेना नीकसँ नीक होइ ओहि हिसाबसँ हमसभ देलियै। तऽ बादवला जे बीआ लेलियै सर, ओहिमे किछु शायद हमरा आबि बुझाइए जे आबि रहल अइ, लेकिन पहिलेवला जे ब्लॉकसँ जे बीआ लेने छलियै ओ सर हमरा सबके बिल्कुल नुकसान भऽ गेल, नहि भेल। एकर शिकायत नहि केलियै कतहु? हमसभ कतऽ करबै सर शिकायत? हमरा सबके कतऽ पुछतै? अहीँ कहू, अहाँसभ तऽ शायद मीडिया छी, अहाँ सबके तऽ एक जे मतलब बहुत हरेक जगह हरेक प्रतिनिधिसँ आओर डी एम सरसँ सबसँ जान पहचान अइ, बात विचार होइ छै, तऽ अहाँ सबके माध्यमसँ सर अगर हमरा सबके अगर किछु भऽ जाय एहिके तऽ बहुत अहाँ चैनलके आओर अहाँके बहुत बहुत धन्यवाद। अपनेके की शुभ नाम भेलै? श्याम यादव नाम भेलै हमर। श्याम जी, अहूँके सङ्गे एहने तरहक समस्या भेलै? कतेक कट्ठामे अहाँ बाग केने रहियै? हम लगभग 2 बीघामे बाग केने रहियै। जे बीज आइसँ लगभग 12-13 दिनपर ओकरा हम नहि जनमल अइ तऽ दोहरा देलियै। ओ बीज रहै D W D B W 222, जे बीज नहि जनमल अइ। 12 दिन तक देखलियै, जखन नहि जनमल अइ तऽ दुबारा फेर बीज आनि कऽ, खाद आनि कऽ फेर दुबारा अपन जे छै से बाग करबा देलियै। एहि दुआरे जे खेत जँ पड़ल रहि जाय तऽ आब सरकार किछु देता ताहि भरोसे जँ खेत पड़ल रहि जाय तऽ ओ हमर बहुत बेसी क्षति होइत, ताहि दुआरे हम फेर पुनः दुबारा जे छै से बाग कऽ देलियै। ई जे अपने डी बी डब्ल्यू 222 के बात केलहुँ हेँ से सिर्फ अहीँटाके सङ्गे ई समस्या या फेर एहि नम्बरके जे बीज छलै, जे बीआ छलै, ताहिमे सभक सङ्गे ई समस्या? ओ बहुतके सङ्गे समस्या छै। जेना हम डीलरसँ बतियेलहुँ तऽ ओ बतेलक जे राजनगर ब्लॉकमे 750 बोरी जे छै से आयल छलै एक लॉटमे डी बी डब्ल्यू 222, जे हर जगहसँ कम्प्लेन छै जे डी बी डब्ल्यू 222के जनमिशन नहि भेलै आओर हर किसानके जे छै सङ्गे ई समस्या भऽ गेलै। अहाँ 2 बीघामे अहाँ केने छलहुँ? जी, हम 2 बीघामे केने छलहुँ हेँ। अच्छा, तऽ फेर ताहिके बाद फेर खेत तैयार कऽ कऽ, ई खेत अहीँके छै? खेत हमरे अइ। अच्छा। हँ। तऽ दोसर बेर जे बिया एहिमे बाउग केलियै से की ओ ब्लॉकिए छलै ओ कि? 343 जे छै से खरीद कऽ पुनः दोबारा जे छै से बाग केलहुँ हेँ। ओ कतऽसँ खरीदने रहियै? ओ दोसर जगहसँ जे छै से मार्केटे अथीसँ। अच्छा, अहाँके की शुभ नाम भेल? सियाराम यादव। अहूँके सङ्गे इएह समस्या भेलै? हँ। कते कट्ठामे अहाँ केने रहियै? हम 10 कट्ठामे। 10 कट्ठामे। हँ। अच्छा, कहिया कहिया अहाँ बाउग केने रहियै आओर कते दिनके बाद फेर दोबारा केलियै कि ओहिना? बाग केला 10-12 दिनके बाद जे छै नहि जनमलै तऽ फेरसँ बाग करऽ पड़लै। हँ। अच्छा, तऽ मतलब अहूँके सेम सेम नंबर वाला? हँ हँ, इएह 222 वाला। 222 वाला। हँ। अपने अपने की शुभ नाम भेलै? कनि एक बेर कनि एम्हर आबी अहाँ। की शुभ नाम? भऽ गेलै कारी यादव। अच्छा, तऽ की यादव जी, अहूँके सङ्गे इएह समस्या? हँ, इएह सेम समस्या इएह अछि, एहि तरहक अछि। 12, हम तऽ 14 दिन पर बाग केलियै फेर दोहरा कऽ। की अहाँ कतेक बीघामे केने छी? हम लगभग 1 बीघाके लमसममे, 1 बीघामे केने छलियै। एहिके शिकायत ब्लॉक पर जाकऽ नहि केने? कतहु नहि केलियै एखन तक, लेकिन आब बजलियै तऽ डीलर्स लगमे जे हमरा सबके तऽ बहुत समस्या भऽ गेलै। लेकिन डीलरके की कथन छै? कोनो तेहन सुझाव नहि देखलियै तेहन तरहके। हँ, कम्प्लेन करै छी, सएह बात। हँ, सहयोगी कहबनि जे कनि एक रत्ती एम्हर आबथि। आओर चूँकि एहिठाम किसान सब के जे व्यथा छनि ओ सुनबे केलियै, जे कहलनि हेँ जे DBW 222 नम्बरके जे बीया छलैए, केओ गोटा 2 बीघामे, केओ गोटा 1 बीघामे, केओ गोटा 10 कट्ठामे, तऽ जिनकर जतेक जे छै, जिनकर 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 जतेक क्षमता छनि या जे जतेकमे खेती कऽ रहल छथि, आओर खास कऽ ब्लॉकसँ जे केओ गोटा बीज अनै छथि, जे बीया अनै छथि, ओ प्रमाणित रहै छै जे एहिठामसँ जे हम कोनो सामान लेब तऽ ओ टेस्टेड छै, जे एकर उपज बढ़िआँ हेतै, पैदावार बढ़िआँ हेतै। तैँ लोक जे छै सरकारी बीजपर जे छै से बेसी विश्वास करैत छथिन। लेकिन ई सब कहलनि हेँ जे DBW 222 serial नम्बरके जे बीया छलैए आओर राजनगर ब्लॉकमे 750 बोरा जे छै से कहि रहल छथिन। तऽ आब जानि सकै छियै जे एहिठाम जँ एकटा ब्लॉकके ई हाल छै तऽ एहि सीरीजके जे बीया, जे बीज छै, ओ अगर कतेको जगह गेल हेतै, चूँकि ई राज्यके बात छै, तऽ ओहिठुनका किसान सबके सेहो ओहने तरहक समस्या हेतनि। हालाँकि बगल अगलके खेतमे देखबै तऽ ओहिठाम जे छै से आब ओहिमे औंकड़ा भऽ गेल छै। आसपासके औरो आगाँ कनेक चलि जायब, दरभंगा सब बाहर निकलब तऽ मुजफ्फरपुरके तरफ जे छै से पहिल पटौनीवला समय भऽ गेल छै। ओहन परिस्थितिमे खास कऽ कोनो भी फसल जे छै तकर शुरुआती समय बहुत मायने रखै छै, कारण एहि दुआरे जे ईसब जे फसल छै ई मौसम अनुकूल फसल होइ छै, जे बीया अहाँके कोन समयमे बाग करबाके, खेतमे कतेक नमी हेतै, तऽ एहि तमाम तरहक चीजके ध्यानमे राखल जाइ छै। आओर ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से जँ डाक वचनके एहिमे जोड़ि दियै, जँ मौसमके एहिमे जोड़ि दियै, तऽ 15 दिन कोनो फसलके लेल बहुत मायने राखै छै। 15 दिनसँ चीज बहुत बेसी अगता आ पछता भऽ सकै छै। ओहन परिस्थितिमे जे सैकड़ोके किसान जे एहिठाम त्रस्त छथि, आओर खास कऽ ओ बीजके जे नम्बर जे ई बतेलनि हेँ DBW 222, तऽ एहि किसान सभक जे क्षतिपूर्ति छै ओ आखिर के भरपाइ के करतै? जँ सरकारके तरफसँ गलत बीज एलैए, गलत बिया एलैए, तऽ सरकारके एहि चीजके रोल बैक करबाक चाही आओर जिलाधिकारीके जे छै से ई अपना कॉग्निजेंसमे लऽ कऽ, अपना संज्ञानमे लऽ कऽ एहि चीजके जे किसानसभ ओहिठामसँ अनलथि हेँ बीज उठा कऽ आओर जिनका सबके क्षति भेलनि हँ, तिनका समुचित मुआवजा भेटबाक चाही। आओर एहन तरहक जे कोनो एहन बीज या फेर एहन तरहक कोनो चीज अबै जाहिमे कोनो डिफेक्ट, जाहिमे कोनो खराबी अगर वला बात होइ, तऽ ताहिपर जे छै से आगाँसँ निगरानी राखल जाय, कारण एहि दुआरे जँ किसान उपजा नहि करता तऽ फेर देशमे लोक भोजन केना करता? तऽ तैँ हिनका लोकनिके जे छै से समुचित चीज मुहैया करेनाइ। आओर खास कऽ जखने बीजके बात करबै, काला बाजारी DAP के DAP के भऽ रहल छै, यूरियाके भऽ रहल छै, सरकार जे दर तय कयने छै ओहिपर जे छै से कतहु खाद नहि भेट रहल छै। तऽ जँ एहन तरहक समस्या औतै तऽ किसान केना किसानी करतै? ऊपरसँ मौसमके मारि, पानिके समुचित व्यवस्था नहि भेनाइ, तऽ किसानके सङ्गे जे छै से लगातार समस्या बनले रहैत छै। लेकिन ओहन परिस्थितिमे सरकारके चाही जे चाहे ओ अनुदान होइ तऽ अनुदानके सही समयसँ किसान तक पहुँचेनाइ, चाहे ओहिमे जे होइ, डीजल अनुदान होइ या फेर खादे बीजवला जे बात छै, तऽ एहि तरहक चीज कमसँ कम नहि हेबाक चाही, से हमरा सब उम्मीद कऽ सकैत छी। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।